कहै छै कि हाथवा में अरे वीणा शोभै, कि हमरा मैया के स्वरूप देखियो, एक हाथ में वीणा, एक हाथ में किताब, और शांति का प्रतीक कही जाती है सरस्वती माता। तो कही छै कोना कि हाथवा में अरे वीणा शोभै, आ हंस पे सवार मुस्कुरावत भैया, कि हाथवा में वीणा शोभै, आ हंस पे सवार मुस्कुरावत भैया। जोरदार ताली के साथ आइएगा सब कोई। आइले हंस पे सवार सरस्वती मैया, आइले हंस पे सवार सरस्वती मैया, हाथवा में वीणा शोभै, हाथवा में वीणा शोभै, अरे हाथवा में वीणा शोभै, हंस पे सवार मुस्कुरावत भैया, आइले हंस पे सवार सरस्वती। बोलो प्रेम से मैया सरस्वती की। जय हो। आप कहे छै कि जग के रखवाली छियै माई महारानी, मूर्ख कालिदास के बनाई देलक ज्ञानी। जग के रखवाली छियै माई महारानी, मूर्ख कालिदास के बनाई देलक ज्ञानी। कि मैया के महिमा एहन महान छै कि मूर्ख कालिदास के विद्वान बना देलकै, ओकरा आशीर्वाद दे देलकै तऽ ओ कवि बनि गेलै। तऽ कोना अरे जग के महातारी छियै माई महारानी, मूर्ख कालिदास के बनाई देलक ज्ञानी। जग के महातारी छियै माई महारानी, मूर्ख कालिदास के बनाई देलक ज्ञानी। और की रहिया देखाबै ओकरा, रहिया देखाबै ओकरा, रहिया देखाबै ओकर, भटकी जे जाइ छै अपन रहिया। अच्छा कते लोग छियै तऽ जे हमरा सरस्वती माय से प्रेम करै छै, हाथ खड़ा करता। आ बस बाकी अहाँ सब अपना कनिया से प्रेम करै छी कि गर्लफ्रेंड से? गर्लफ्रेंड से ना? वाह, सार 14 साल के उम्र नहीं भेले है, गर्लफ्रेंडे चाहिए सब। देखिए एक कहावत है कि माँ के दरबार में जिसका हाथ ऊपर उसका किस्मत सबसे ऊपर। हम लोग माँ के दरबार में हैं अभी। माँ के दरबार में जिसका हाथ ऊपर उसका किस्मत सबसे सुपर, और जिसका हाथ नीचे चले जाइए बिरौल के पीछे। हाँ तो बिरौल के पीछे नहीं जाना है ना, तो हाथ खड़ा कीजिए सब कोई, इधर भी चाची सब, अहाँ सब है, हमर बहिन सब, अहूँ सब हाथ खड़ा करू, इमर भैया सब, सब कोई आइएगा ताली के साथ। पहले हंस पे सवार सरस्वती मैया, पहले हंस पे सवार सरस्वती मैया। क्या बात। आब देखियो दोसर बेर में की कहै छै। जब जब जीवा मैया, जब तक जीवा गुण गईबा तोहार हे, नैया के हमर तू ही छोरा कुमार हे। तक जीवा गुण गईबा तोहार है, नैया के हमर तू ही छोरा खवार है। कि माँ जब तक जीवा तोरे गुण गईबा हमरा सबके नैया के से तू ही रखवार छो, तोरा अलावा कोई नहीं छे। कोना जब तक जीवा गुण गईबा तोहार है, नैया के हमर तू ही छोरा खवार है। आहे जब तक जीवा गुण गईबा तोहार है, नैया के हमरा तू ही छोरा खवार है। राइटर आशीष गौरव, राइटर आशीष गौरव, और कि सिंघिया वाली चाची सब आ सिंघिया वाली बहिन सब, सिंघिया वाला भैया सब आ संगे संग शंकर विक्रम गौरव आ सब कलाकार सब, छत पाके मौसा सब आ मौसा के मौसी सब, हमर भैया सबके साली सब आ बेरी बेरी पूजे मैया के पैया। आइएगा, देखिए हम गा रहे हैं, हम गा रहे हैं तो उसका फायदा हमको होगा, आप गाइएगा तो उसका फायदा आपको होगा। हम गेबै हमरा नीक कन्या मिलते। हाँ फिर तूने कुछ बोल दिया। हम गाबै हमर घर परिवार नीक रहते, अहाँ गइबै अहाँ के परिवार नीक रहते, चाची सब गइते तऽ सास पुतोह में झगड़ा नहीं हेतै ना। तऽ सब आदमी के गाबै के छै कि सब कोई मिली के एते पैर जेबै एखन मैया के पहिया। लंबा लंबा हाथ खड़ा करिए, हाथ खड़ा करिए, इधर इधर भी, अब तब रंगा रंग में चलेंगे। हाथ खड़ा करिए पहले जोरदार, सब कोई, सबका हाथ खड़ा होना चाहिए, सब कोई बोल दो प्रेम से सरस्वती मैया की जय हो। आइएगा, अइले हंस पे सवार सरस्वती मैया,